बदमाश हरान करके रख देना छै दफन नियम के उल्लंघन केना छै। आँख लगा, आँख लगा। एक फीट के धक्का ना आना कत्ता पुला ले जाइ छियै टोल पर। पुला ले जाइ छी? हाँ। मास्क का माँ ई हैया ई कहाँ को ई माँ रे हाँ उ जे लगेबै हमरा कोनो नाक से पटा चुबै छै, नाक में घा छै, जब उ लगेने रहबै या ना का। ए कैसे बुझै छी? तोरा बुझै था नहि छियै। छ, कोरोना वायरस चलल छ। हम नहि बुझै छियै वायरस वायरस ककरा कहै छै। आने सुन के छौ एगो जी, सब जते गोरा जाइ छै सब गोरा के मास्क लगेना छै ने, ओहि सबके छोड़ छोड़ दै छियै। जे से नहि लगेना रहै छै तकरा डंगबै छै शुरू से लए कऽ अंत तली। डंगबै छै जा दे हमरा। हे! फेर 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 चल एक मीटर के दूरी, एक मीटर के दूरी। 1 मीटर के दूरी आ 2 मीटर के दूरी। सटका मेरे। देखै अच्छा छी। से ठाकुर जो ककरा कहै छै करोना? बाड़ी में जे गाछी छै उपजै छै तकरा। एखन तक नहि बुझल छै, एखन तक नहि बुझल छै। अचार बना के खाइ छियै ओकरा नून में चढ़ा के। पूरा विश्व में फैल गेलै तो बुझे नहि छी। ककरा कहै छै लॉकडाउन? जा देना। सब चीज हवलदार नीक से समझा। जा देना, हमरा बेर भेल हमरा। नहि हेतौ जाना। की कर देबे ना? टोल पर घूमबै लोक के भेंट घाट करबै। भेंट घाट करबी? हाँ। सेपरेट करो पंजा लगा। ककरा कहै छै सेपरेट? हम नहि बुझै छै उ। एगो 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 चल जेबै गो, चल जेबै। जबी चल जेबै। निकाल केते रहै छै को। जाइ छै, जाइ छै। एना माता घर छै। ओना वाला घर जा। हाँ। गेली आना से छोरा वाला घर। झूठ बाजै छी बुढ़ो माँ, एना घर छ। एना माता घर एना एगो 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 चल जेबै, चल जेबै, जाइ छै। ए, हजूर जाइ छै। कान पे उठ उठ। जा, उठ जा, उठ जा। एगो, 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 एगो मर जेबै गो, नहि मार खाउ, गोड़। ओते डर छै त के आबै छै? कान पकड़। हाँ हिम्मत। चल, कान पर उठ। डर बस। कान पे उठ। आज तो फेर भी नहि। चल चल। बूढ़ जा। सर, बूढ़ सूढ़ से छै छोड़ के ले। जा। जो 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 जो। पाछू जा, एगो मर जेबै गो। जा। बड़ी खिसिया छै हमर ई सर, कते के डंगे। आगे के चल गेली त बुझ ले। के जो जो ना जाइ हम छै, एगो। हवलदार। हाँ सर। वेहन वेहन व्यक्ति आइ चलि एलै गाम घर का सोझे पूछे के नहि छै, डंगे आ देखे छै अहाँ या घुमबै के छै। हमरे डंगे में ओकरा डंगे होबे? हाँ, ओकरा। हाँ, देखा सर। देलू महा उछलैत रहै छै, बेसी उछलल नहि कम कर। सर, जे बुझियो के जे छै गलती करै छै, बात तऽ सेहो ने छै। हाँ तऽ ओकरा नीक से चेतना दिअ पड़तै ने। अहिना एते एतना दै छियै ने, की करबै यार सर? हाँ। हमरा भूख लागि गेलै, तब अहाँ ड्यूटीमे रहू, हम कनि खाए कऽ आबै छियै। जल्दी आ, फेर हमारा छै ने टेम्परेचर तुरंते हाई रहै छै, ककरो हम गुजार नहि दै छियै। तुरंत तुरंत।